काटिए नहीं घट गेलै अरे वाह ई केना होते अब बगैर काटी के केना काम चलते। अरे कमलेश्वर झा अब बाहर निकलता। अरे कोमहर छै कथी कहै छ? कथी कहै छै तोहर मूड़ी कहै छियौ। बत्ता ओहिठाम से ला ने काटी ठोकबै। ए बत्ता सेठ गेल। भरि दिन पी के टेढ़ भेल रहै छै। कहै छै जे बाप के कमायल हौ कहुना उड़बैत रह। की लगै छौ तोरा सबके जकरा जोड़ा चितऽ पड़ै छै सएह धरैया आ बैठियौ तो बैठियौ बत्ती बिछो बढ़िया से। हमरा बुते नहीं होता ई सब कैल। हम जाइ छी सुगर चरबा। सुगर चरबा ई के करते? धर बाप करते। तू तू कला मुंह तोड़ दे मुंह लगा लेता। मालिक कते लाबे त मालिक के कथी देबै से कह तू ही कह। हम आनि देलियै हम जाइ छी सुगर चरबा तू ठोकि दह। सुगर अपने खोल दिया वो अपने चल जाते। सुगर लागे नहीं कोनो बात। छोट कह पहले बैठ साथ के ना हमरा देह थाकल हो हमरा दू बोतल आनि दे ओना नहीं होतो। पाइ दह ना। पाइ हम दे अतो जे गेल छलियै से हमरा लग कतऽ होतै पाइ? आ ओहि दिना जे दू गो लेटिंग साफ कैली से ढुआ की भगलौ नहीं देलकै उ। नहीं देलकै सब पी लै छै हमरा लागी ढंगे न होतै राशन के बकवास करत रहै। आ तू जे उ टाट बिन के जे ओकरा देला से की भेला तोरा पर ढुआ? कपार फोड़ देबो हो ना ते हिस्सा तीसा कर लेता। अरे चाउर ले लियो से कथी के तो हमरा उ ढुआ देने नहीं है। हमरा ला पाइ से हम आनि दिया कनी दीता तो हमहूँ मारि दितियै। कनिको लाज लिहाज नहीं हो छौ ना। कहली भाई एक बोतल हमरा ला ले ले है तो तै लागी तोरा कोनो बात न हो। उनटे तो कहि दे तू ही दा। हमरा ला पाइ नहीं है त अरे मालिक जे अतै ई जाफरी ओकर तैयारी करे के जाफरी ल जतै उ कहाँ से तैयारी नहीं भेलै त कहाँ जाब काटिए नहीं काटी लागल पाइ लाबे ना पाइ। अरे मालिक कहते सामान लिया ई दिया के जाफरी बना के पाई ले ले अथी की कहे जे काटी ले ले ना। हमरा ला पाइ जमे सटि गेल। हम जाइ छियै तोरे नाम से लिखा देबा आ काटी लेने जेबा। आ जो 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 जेना मन है तना काटी देबे। ये रे जोली के मन कर के तोरा गेलै लाबा से लबते है काटी। आब कथी ठोकियै चारि गो बत्ती आनि के धऽ देलकै काटी हेबे नहीं करे कथी लऽ के ठोकि दियै मालिक। ओहो नमस्कार मालिक। नमस्कार नमस्कार मालिक। नमस्कार। केना छौ? तैयारी भऽ गेल है ठीके है। ई भऽ जेतै काटी कनि घटि गेलै। सब दिना त दारुए पिए छै काम को खुंदा करबे। देखो हमरा सबके वंशानुगुण है दारू नहीं पीबे त हम सब जीबै नहीं। आप जे दारू पीबी ही दिन में त पकड़ो के लएतै क्या इहो नियम में है से मालूम हो कि नहीं? छोड़ू मालिक कोमर अइली अखनी अपने कोमर हुआ मल वो मल का नहीं लो कथी कहो ई चंगेरा फीता करे ला जाफरी तैयारी भेली कि नहीं भेली से देखी। जाफरी त भ गेल वा चार गो दाना और दिया कहीं काटी घट गेलै छोड़ा गेलै काटी लाबा। हां त ई लो ई कथी करबे लमत ल कहो। ई धैल धैल पुरान भ गेलै घर में आ मुसो काट देल कि शादी ब्याह के घर में क्यों त ठेकान करो शादी परली राख देला ई खराब भ गेलै तब कथी करबे हम एकरा? त एकरा कथी कहै छै करे के? त एकरा फिरता क दे नहीं धले तू अपन एकरा फिरता क दे चल बेच लिए तू। आ ई सिनेमा हॉल जे है ई फिरता होतै त सिनेमा हॉल हम सब के लिए गणेश महाराज केलको हां। ओ मालिक ओ गरीब देख के यहां ई न के हेपा हेपी केला करऽ चाहै छी। गरीब के जिंदगी जिंदगी ना ई फिरता हो वाला चाहे 10 लोग के देखाओ तो रे ओई में चिप्पी तिप्पी कस दिए ही बेच दिए ही कतो से कहू ना चिप्पी तिप्पी कस दे हमरा काम लागल तो हम दोसर के केना रे हमरा कामे न है। हमरा काम भ गेल बियाह शादी सब भ गेल। नहीं ये ये ई बात नहीं होय छोड़ू बात ई बात नहीं होय। कथी करबी लके अपना? हां न न त द दियो गरीब। हां चुप हां चुप ए बदमाशी बतिया छे। अब देखो अपने मालिक छी त अपने जे चाहबे से होते से बात ई नहीं नहीं ए कहू ना कथी कह चाहै छी तू हमरा जोरे मुंह लगै छे फेर? देखो मालिक हम मुंह नहीं लगबै छी जाज बात कहै छी। गरीब के जीवन जीवन होय छै कि ई के कहतै फिरता कर के कहू त फिर तोरा हम कथी कहलियो फिरता कर कहलियो रे फिरता एना क के करही कि तोरा अबे उ सियला एकरा शीशा के बना ले आ रंग पेंट कर देही बेच दे। तो हम बेच दिए एकरा? तो हम बेच दिए, तोर काज हम करियो हैं, अब ये रह गेलै। ओ मालिक तो यहाँ का चीज है तो हम केना बेच दे? तोरा दारू लागल बेसी की सीधा कह देबू फेर चिन्हले ने तू। हमरा नहीं काम लगले, हमर चीज नहीं, हम फिरता क देली, हमर काम भ गेलै। काम क लेला मुछ काट देलकै त हमरा ल दे। हम एमे नहीं काम कैली त ओने घर में भेल छलिए। ए तू दारू तारू पीने छै भोरे भोरे बंसानु गुण हो तो तोरा। गरीब के गरीब के जीवन सब रह जे। नहीं तोर बंसानु गुण हो पीबा के ना मालिक ई भेलै गरीब के बेटा भूखे टागे त कहे दारू पी ले है, आ धनी के बेटा दारू पी गई त कहे नकल करे है, त हम सब दारूए रहे छी 24 घंटा पी ले। तू ई छपरी जे बनबे छै ना ओइ में से कते में देल रहलै? 700 की 800 कहै छलिए। आ लेली कते में? कोन लेली? ई 300 की कते के चंगेरा रहलै। अब 300 रुपया काट लेबो ओइ में से। हां ई जे चचरी बुने छै ई टाटी में से। ए मालिक ए फिर सॉरी होने नहीं नहीं कनी ऊपरो वाला पर राखू ना, कनी हट के बात कर। फैसला ऊपर वाला करे छै, गरीब के मारबै नै त के नहीं फरत से हम कह देली। हां नहीं फरत मलकान ई की भेलै कहू त? ई हमरा काम नहीं लगलै, यहां ल लू एकरा मरम्मत क के बेच लेब, हम ठीक बात कहै छी। त मरम्मत क के हमरा से ई के लेतै? कथी ला एते थुथुर लो दिए हमरा बदवाबै छी अपने सब? कि तोहर कंपनी के माल हो कि हमर कंपनी के माल है से कह। अरे केकरो कंपनी के उ त पुरान भ गेलै। के बनबे ही? हमर जात बनबे है? आई में जात के तोहर जात बनबे हो। ले तोरे कर पड़तो, हम नहीं जाने छिए। चंगेरा हमरा नहीं काम लगते, यहां बेच लेब बुझली कि नहीं? आ 300 रुपया में जा से काट ले। मालिक केला काटब ढौआ ल जाओ, ई सब ल जाओ, ए इहो ल जाओ, एको रुपया नहीं देब हमरा। बदमाशी नहीं बतिया, आ जल्दी से ई ठीक कर आ घरे पठा दे। अयो मालिक कोनो अहाँ सब निमन निमन कपड़ा पहन लेली आ 10 आदमी के संगत भगल त हम सब बड़का भगल, आ हम सब चंगेरा तंगेरा बनबै छी त हम तो छोटका भगले, हमरा सबके इज्जत ना है। तू काइलो छोट रहले है आइयो छोट छे, तै दुआरे सीमित एगो रह। बात बुझलु मालिक, आदमी जात से छोट नमहर नहीं होय छै, कर्म से होय छै। से हां देखू मालिक बजबे बजबे तो मुंह लाके बजबे, नीक बात कहै छी, मुंह लाके बजबे तो कथि छोड़ देते? कथि के छोट छोड़ देते तते बहस के जते काम अहूँ करै छी, काम हमहूँ करै छी, छोट कथि के भ गेली? फेर छोट फेर बजबे। ओ कथि भेल? कथि लागे ना हथौड़ी त देखत देखत एकर एकर औकात है कथि? कथि पूछता? ओ मालिक पहले देखू त ए कथि देखते करे वाला चीज है। ए अस्थिर से बाजे ना, ई फीता करे वाला चीज है। कथि फीता? ई काल के ई ल गेलै 6 महीना पहले शादी विवाह में, आ घर में मुंह सुस काट देलकै त कहै फिरता कदू, कहू त फिरता करे वाला चीज है। फिरता कर देतै। ओ मर दे ओ एकरा कहै छ फिरता। अच्छा कहू के भेलै छोट अही कहू। नहीं नहीं फिरता कहिए देतै, हम सब त नहीं जानै छी बिनला जानै छ तू त कहली हम फ्रीए में बिन देब। एकटा बात ई बात के पतंगर नहीं बना तो से कह दै छियो, बात के पतंगर नहीं बना। यो मालिक कहू जात कह के नहीं है पूछ, हम कह देली हमहू सब कम नहीं छी। एकटा बात देखला देखला हम कह देली औरी देखबे हो ठीक बात ना। देखो हम सब चीज देखै छलियै, ए सब चीज हम देखलियै। तू जे कहै छ कहै छ जे फिरता करिय से तू किन के लगल छल कि नहीं लगल छल? 300 में देले छलै ओतबे टाका चंगेरा देले छलै त केना जरूरी पड़लै जे अहाँ के त एकरा ले लिए जे 300 में किन के लगलियै? भाई जरूरी रहलै त लगलै, आ जरूरी मंथ खत्म भ गेलै, कामे नहीं लगलै त ल आइली फिर कोई गरीब देख क आ छोट देख क ई सब बलु आदमी ना है, जानवर है, जेना मन होय तेना हुलकाइत रहब से कहै छै। एकटा बात कहत एना जे सोच रखबह त आइ काल्हि के दुनिया में तू चलबह टिक सकबह? कथी सोच सोचलह से कहत कथी सोच के एकरा पीड़ता करेला? ई नहीं बनेते ई सामान त तोरा बेटी के बियाह नहीं होता, घर में कोनो काम नहीं होता, आ जब काम भ गेल त कथी फिरता करू जे मन भ गेलै से क दियौ। हम तखनी से बढ़िया से देख रहल छी तोरा सबके। यदि ई जे इहे बात लगल यदि तोरा अदालत में चल जाए तो तोरा की भ जेतौ ने, की ये शासन देखबै छ ने सब पता चल जेतौ। ई बात याद राख। जात के ऊपर होय छै, बड़का बड़का अपने आप के कहै छै हम बड़का छी भगवान छी, आ करम त अब हमरा मुंह से कला मुंह में औरी धके उगलाबै छै, आ करम हमरो से छोटका है। वो बात हम बढ़िया से बुझै छी। आप कहू। नहीं नहीं तू एकरे ले ले ना। हम ले लिया। कहू तो यार लिया। कथि बुझै छ? तू एकर पक्ष ले जा ना। अब हम एकरा जरूर फरिया लेबे। रे चाहियो के तोरा गर्दन नहीं चापा सकै छु। एकरा लगे एकरा लगे ले कुछो नहीं बिगाड़ तू हमार। नहीं नहीं तू बिगाड़े कथि लेबह से हमरा कह न पहिले। बिगाड़ देबो तोरा हम। रुक एकरा बाल पर कूदै छै सब देखा देबो तोरा हम। तू देखेबह चलू कि ई देखे तो ने से बढ़िया जगह पता चल जेतो तोरा। हम सब खेला देखे छलिए तो टेंशन नहीं ला। हम सब जात के छोट छै। देखो हमरा सब के एते के है भैया जे डोम है ओ अल्कोहल है ई सब वही टूटबै छै। से बात न है। सुगर पालै छै लेटिंग साफ करै छै लेकिन मालिक हम कोन गलत काज करै छी? ओ हम सब नहीं रहती तो सब घृणित भाका मरि जैते। रे ठीके बात तो कहलह ग जे कर्म सबसे बड़का चीज है। आ वास्तव में तू जे कहलह ग ने बड़का बड़का के कर्म आ हमरा सबके करम। रे कर्म जे नीक करते उ बड़का आ जे बड़का कहबे ते आ कर्म नीक नहीं करते उ कहियो बड़का नहीं होते। ई बात बुझला? उ कथी तोरा देखते हो? उ कथी देखते? तू एकरा एक पैसा फिरता नहीं दा भने सामान तोरा आनि देल कर आ तब देखे ह कहियो जे उ ई सामान ल जाए त ने आ जब पैसा काटे के बात करतो तो तू एक बेर हमरा खोज लिया तब हम ओकरा देखबै छी जे की होइ है ई गाम समाज आ कथी। अयो मालिक ठीके जात से लोग बड़का होइ छै। के कहय के कहय? कैला कहै छलै जे हम बड़का छी तो छोट छै। रे उ अपना आप के कहलकै हम बड़का छी लेकिन हम बुझै छी सबसे छोटका उ है जे तोरा ल आबि कऽ तोरा जरे एकटा जे। अयो मालिक हमरा से ओकर देह छुआइ छै। रे कथी के? लेकिन हमर बनाली चंगेरी ओकरा घर में केना चल गेलै केना गोसाई ल जाके चढ़ल के? उहे बात ओकरा हम कहलियै से नहीं देखलह ग। रे तो सब जे नहीं बनेबह तो ओकरा सबके घर में कोनो शुभ काम नहीं होते। ई बात बुझला? ओ मालिक ओहन ओहन लोक के हम जे आगि नहीं देबै नहीं उहे तो कहै छियो तो ओकर मुर्दा नहीं दहतै। सेहे बात ने हम कहलियो ग। लेकिन देखू मालिक तैयो अब कथी करबै? हम छोट छी ना ना हमरा लोग जे मन भैया से कह दे या मार दे या दू थप्पड़ ओए कुछो नहीं अपने अखनी नहीं रहती त ढोट पकड़ ली त अपने के डर। गाम समाज में लोग कैला रहे रे ओकरा तो हम बढ़िया जगह चिन्है छी। ओकरा के लोग बढ़िया बुझे समाज में से कह न पहले हमरा। तो टेंशन नहीं ला रे सब चीज के उपाय है आजकल। रे आजकल तो जे जात पात वाला बात करे ना ओकरो पर कानून है। तू कैला टेंशन लै छा? हमहूँ तो कहै छियै। तब कहू तो मालिक सब चीज हम ही सब कह के दै छियै तैयो हम सब छोट भऽ गेली। कथू के छोट? आ उ सब बड़का भऽ गेलै। हम तोरा जरे अबै छियो बैठै छियो देह में बिरै छियो हम कहाँ कहलियो कहियो एहन बात से कहा? ठीके कहली मालिक आब हम बुझि गेली। हमरो सबके सरकार से राय सलाह लिए पड़तै समय पड़तै तऽ सरकार के पास ई चीज करऽ पड़तै। तू टेंशन नहीं ला। अरे ओहन ओहन के बढ़िया से हम सब ठीक कर सकै छी। तो टेंशन नहीं ला एकर ढोआ तू नहीं दिया से हम कह दै छियो बुझल ने? ला हम चलै छियो। यौ दर्शक लोकनि अहूँ सब ई बात पर ध्यान दियौ। हमर अहाँके समाज कते पाछा भऽ रहल छै। ई फलना जाति ई चिलना जाति लोक कर्म नहीं देखै छै। अरे ओकरे सबके डलिया मौनी से हमरा सबके गोसाई पूजा होइया ओकरे सबके सब कुछ देला से हमरा सबके देवता पितर पूजाइया आ आइ हम सब ओकरा सबके अवहेलना करै छी। नहीं जँ हमरा अहाँके समाज में है तो भाईचारा के नाता राखऽ पड़तै। समय पर वो हमरा सहयोग करिया हमहूँ ओकरा सहयोग करी ना कि ओकरा पास हम सब गलत रिश्ता राखी। वो सब छोट छै दारू पिए छै। अरे ओकरा सबके तऽ कर्मे है कामे एते करऽ पड़ै छै थकाइ हटबऽके लेल ओ सब दारू दू घोट पी लै छै। लेकिन वो सब तऽ घरमे आबिके पिए छै अपना परिवारके साथ पिए छै। लेकिन हम देखै छियै समाजमे होटलमे जाके वेश्यावृत्ति करै छै बहुत प्रकारके काज करै छै दारू पी पी के जे अपने आपके बड़का बुझैए से। ताहि दुआरे हम अहाँ सबके बीच आइ हाथ जोड़िके कहि रहल छी जे मनुष्यके जाति पाति पर छोट नम्बर नहि कर्मके ऊपर छोट नम्बर होइ छै। जे जेहन कर्म करतै ओहन जाति होइ छै। यदि छोट जाति है वा नीक कर्म केलकै तऽ ओकरा छोटमे गिनती नहि छै। आखिर कोन नीच से नीच जाइत छै, यदि पोथी पतरा के ओ काम करै छै तऽ ओकरा छोट नहि काम करल जाइ छै। ताहि दुआरे हम अहाँ ई बातके दिमागमे राखी, जाति पातिके भेदभाव नहि राखी। तब नमस्कार।